हमरा सब कोटा जाइसँ बच्चा सबके रोकऽमे सफल भऽ रहल छियै, अपना धरती पर अपना जगह पर दऽ रहल। ई ई मिथक बनि गेलैए जे हमर रिजल्ट कोटामे आबि कऽ एतै, बच्चाके रिजल्ट कोटामे एतै या फिर बच्चाके रिजल्ट कोटामे नहि, दरभंगामे रहि कऽ दरभंगामे एतै, ई विश्वास जतेनाइ गार्जियन अभिभावकके ऊपर डिपेंड करै छनि। अपन खर्चा कहाँ जा कऽ कऽ सकै छथिन। एहिठाम रहलाके बाद बच्चाके समय देनाइ सेहो आसान भऽ जाइ छै। कोनो तरहके अगर बच्चाके तकलीफ होइ छै, शारीरिक, मानसिक, कोनो तरहके, तऽ ओहि विकारके दूर करऽमे भी मदद होइ छै। नमस्कार, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। फेरसँ एक बेर ओमेगा स्टडी सेंटरमे छी। आइ जेईई मेंस 2025 के फेज 1 के रिजल्ट एलैए और फेरसँ संस्थान अपने रिकॉर्ड तोड़ैत एक बार और इतिहास रचले रचलक तऽ हम सब बात करब जे फाउंडर छथि, जे संस्थानके डायरेक्टर छथि, सुमन सरसँ। सर, केहन लागि रहल अइ? सबसँ पहिले तऽ इएह सवाल हैत। ईश्वरके विशेष धन्यवाद, बड्ड प्रफुल्लित छी। पूरा ओमेगा परिवार, ओमेगा स्टडी सेंटर टीम, बच्चा सबके बेहतर भविष्यके कामना करैत ई जे रिजल्ट अइ 2025 फेज 1के जी मेन्सके, एहिमे ओमेगा अखन तकके सब रिजल्टके ध्वस्त करैत नितेश आनन्द सङ्गे आओर भी जे बच्चा सब एतऽ अइ, 40सँ ज्यादा बच्चाके 97 परसेंटाइलसँ ऊपर मार्क्स छै आओर एकटा बच्चा नितेश आनन्द जे स्टेट टॉपरके रैंकके समकक्ष अइ, 99.94 परसेंटाइल। एते पैघ रिजल्ट ओमेगा प्राङ्गणमे रहैत रैंकर्स बिल्डिंगमे हमर मेंटर सर जे मैनेजिंग डायरेक्टर छथि, सङ्गे सब शिक्षक, हमर ओझा सर छथि, आर के सर, आर के वाई सर, आर के जी सर, एन के एस सर, ए के एम सर, सब टीचर दिन राति बच्चाके व्यक्तिगत रूपसँ मेंटरशिपके सङ्गे एहि एहि तरहक रिजल्ट पर लेनाइ ई अपना आपमे बहुत पैघ बात छै। आओर मिथिलाके मान सम्मानके आगू बढ़ाबऽके लेल ओमेगा परिवार सतत लागल अइ आओर ओहिमे आइ फेनसँ एकटा नया कीर्तिमान हमसभ गढ़ऽमे मतलब सक्षम भेलहुँ एहिके। आओर अहाँ सबके भी अथाह सहयोग अइ। मुदा एतहि रुकऽके बात नहि छै। अप्रैलके मे फेन एकटा फेज छै आओर मईमे एडवांस छै, नीट छै, तऽ हमसभ पूरा तैयारीमे छी जे मिथिलाके मान सम्मानके देशके फलकपर लऽ जाइके लेल दिन राति जे किछु भी करऽ पड़तै। सतत विगत 10 सालसँ हमसभ बेहतरीन रिजल्ट दैत आ रहलहुँ हँ आओर एहि बच्चा सबके विशेष शुभकामना। एहि तरहक रिजल्टके बादो ईसभ दिन राति लागल छथि। विशेष शुभकामना हमर मैनेजिंग डायरेक्टर सरके, ए के एम सर, सङ्गे पूरा शिक्षक समूहके। आओर सबसँ ज्यादे शुभकामना जे ई मौका भेटल, एकरा पीछे जे सबसँ मेन रीजन छै ओ छै अभिभावकके भरोसा। तऽ हमरा सङ्गे जे अभिभावकके टीम अइ, हुनकर जे भरोसा छनि ओमेगा स्टडी सेंटरपर, ओ जे मौका देला हँ, तऽ हुनका सबके बहुत बहुत आभार। व्यक्तिगत रूपसँ, संस्थानके रूपसँ बहुत आह्लादित करैवला क्षण अइ। बड्ड खुश छी हमसब आओर भरपूर सेलिब्रेशन भऽ रहल छै। बिल्कुल, हमहूँ सब बहुत खुश छी। आओर मैनेजिंग डायरेक्टरसँ कनि जरूर बात करऽ चाहब जे स्टूडेंटके पढ़ाबऽके सङ्ग सङ्ग खानामे कोनो आओर बूस्टर डोज सेहो दै छियनि, जे मतलब एके बेर 99.94, मतलब बहुत बड़का अथी भेलै। ओहि तरहके शिक्षकके समूह हमसभ बनेले छियै जे बच्चाके बूस्टर डोज दैत रहै छथिन, जाहिमे से एकटा शिक्षक मधुबनीके छनि हमरा साथे, ई छलखिन साउथ इंडियामे पढ़बैत, तिनका 2 सालसँ हमसभ रखले छियनि। आओर हमरा साथ लगभग एक दर्जनसँ ज्यादा आब एहन शिक्षक भऽ गेल हँ जे विगत 4 साल, 5 सालसँ हमरा साथे काम कऽ रहल हँ। हुनकर सबके लगातार बच्चाके प्रोफेशनली नहि लऽ कऽ पर्सनली लऽ कऽ पढ़ाबैके जे तरीका हइ आ प्लस गार्जियनके भरोसा, बच्चाके अटूट मेहनत, जाहि कारणसँ रिजल्ट इम्प्रूव करैत जाइ छै। बच्चाके प्रोत्साहन मिलै छै कि ई जे रिजल्ट एहि साल 25मे एलै, ओकरा 26मे हमरा तोड़ैके। जेना लास्ट ईयर संस्कृतिके रिजल्ट 99.88% आयल छलै, तऽ स्टार्टिंगसँ सब टीचर, मैनेजमेंटके सारे लोग, रैंकर बिल्डिंगमे हमर नवनीत छलै, आर्यन छलै, सब जे भी बच्चा छलै, नितेश आनन्द, उमंग, सबके एकटा प्रयास छलै कि रिकॉर्डके हमरा तोड़ैके, जकरा बच्चा फाइनल नितेश आनन्द तोड़ि देलकै। उम्मीद है अप्रैल अटेम्प्टमे रिकॉर्डके आओर भी बच्चा आगे बढ़ौतै, नितेश भी अपन रैंक इम्प्रूव करतै। बहुत बड़का बात छै एते रास बच्चाके एक सङ्ग मैनेज केनाइ। आओर ई अपना आपमे बड़का बात छै, कियाकि परिवारमे एक दूटा बच्चाके लोक नहि सम्हारि पाबै छथि आओर एतऽ एतेक रास बच्चाके मेंटेन केनाइ आओर ओकरा सबके ट्रेनिंग देनाइ ई अपना आपमे पैघ बात छै। की नाम छै सर अहाँके? हमर नाम छै रितेश कुमार गुप्ता छै। हमे रितेशके पप्पा छियै। अच्छा, केहन लागि रहल अइ, मतलब एहि बिहारके टॉपर आओर तकरा बाद मतलब एहन तरहक रैंकिंग? हमरा लगैत अछि अगर ई मेंटेन कऽ लेलखिन तऽ 1000 रैंकके अन्दर हिनकर रहतनि आओर प्रतिष्ठित संस्थानमे हिनका इंजीनियरिंग करऽके मौका भेटतनि, तऽ कतेक गौरवान्वित महसूस कऽ रहल? बच्चाके मेहनत छै आ ओमेगा परिवारके कर्तव्यनिष्ठा छै कि बच्चापर पूरा फोकस रहै छै हिनकर सबके कि बच्चा अच्छासँ अच्छा करे। खासकर सुमित सर अपनेसँ गाइडेंस बहुत ज्यादे करै छै। आओर जे अभिभावक सब छथि आओर एतुका जे मिथिलामे बहुत टैलेंट छै, बहुत प्रतिभा छै आओर बच्चा, हर बच्चामे ओ ताकत छै जे ओ आगू बढ़ि सकै छथि, तऽ ओ अभिभावक सबके की कहऽ चाहबनि जे अपन बच्चाके कतऽ आबिकऽ एडमिशन कराबथि या कोन तरहसँ आगू बढ़ाबथि? हम इएह कहै लए चाहब कि ओमेगा परिवार कोटासँ कहीं कमजोर नहि छै आओर बच्चाके कोटा भेजैसँ बच्चाके प्यार व्यवस्था सब खतम हो जाइ छै। जे दरभंगामे रहिके जब व्यवस्था इतना अच्छा छै तऽ हम सब गार्जियनके इएह लए कहै चाहब कि बच्चाके अपन ओमेगा परिवारमे दू अहाँ सब। आओर जे बच्चा सब मैथिली बाजि सकै छथि हुनको सबसँ बात करै छी। आओर जे अभी सॉरी जे शिक्षक छथि जे बच्चा सबके पढ़ेलथि हँ हुनकोसँ बात करब। सर, की नाम छै आओर कोन सब्जेक्ट अहाँ पढ़बै छियै बच्चा सबके? जी, हमर नाम अनुज कुमार मिश्रा भेल आओर हम बच्चा सबके फिजिक्स अर्थात भौतिकी पढ़बै छियनि। फिजिक्स सन टफ सब्जेक्ट, कियाकि हमरा लागैए कि फिजिक्स पढ़नाइ, साइंससँ हमहूँ छलहुँ, बैकग्राउंड अछि, तऽ फिजिक्स अपना आपमे टफ सब्जेक्ट छै, तऽ केना बच्चा सबके एना घोलि कऽ पिया दै छियै जे एहन तरहसँ मतलब एतेक परसेंटाइल आबि जाइ छै? बच्चा सबके एहसास ई दिएने छै कि फिजिक्सके टफ सब्जेक्ट जकाँ नहि देखल जाय। प्रकृति जे व्यवहार कऽ रहल छै ओकरे अध्ययन फिजिक्स छै, तऽ फिजिक्सके डे टू डे लाइफसँ कनेक्ट कऽ कऽ बच्चा सबके अगर पढ़ायल जाय तऽ बच्चा सबके फिजिक्समे इंट्रेस्टो बनै छै आओर डीप अंडरस्टैंडिंग सेहो बनै छै। अहाँ सब सन शिक्षक रहतै तऽ फिजिक्सो आसान भऽ जाइ छै, से सुनऽ लए भेट रहल अछि। आओर किछु बच्चा सब छथि, हुनकासँ बात करब। की नाम भेलै? मानस। मानस, कतेक परसेंटाइल एलै? 98.75। खाना सङ्गे किछु औरो खाइ छलियै? मतलब केना पढ़ै छलियै? सब क्वेश्चन रहै छै जे कतेक घण्टा पढ़ै छलियै। ई तऽ छैहे कि अहाँ कतेक आवर्स पढ़ाइ करै छलियै। जे एखन आब प्रिपरेशन कऽ रहल छथि बच्चा सब, जे सब आब न्यूली एडमिशन लेथिन, हुनको सब लए ई जननाइ जरूरी छै जे कतेक काल कंसंट्रेशन विथ कंसंट्रेशन पढ़ाइ चाही। हमसब डेली कंसंट्रेशन के साथ 8 से 10 घंटा पढ़ै छलियै डेली। 8 से 10 घंटा कंटिन्यूस 10 घंटा या फिर ब्रेक लऽ लऽ कऽ? एकर किछु नियम हेतै। कंटिन्यूस 10 घंटा नहि, ब्रेक 3-3 घंटाके स्लॉटमे डिवाइड करके हम 10-12 घंटा डेली पढ़ै छलियै। तऽ हर दिन सब्जेक्टके डिवाइड करै छलियै या हर मने अलग अलग सब्जेक्ट लए किछु किछु पीरियड या 7 दिन 10 दिन कऽ कऽ एना फिक्स कयल जाइ छै? हम जानऽ चाहै छी कियाकि आओर बच्चा सबके एहिसँ मदद भेटतनि जे केना पढ़ै छलियै, टाइम स्लॉट केना कयल जाइ छै सब्जेक्ट पर। नहि, तीनों सब्जेक्ट डेली पढ़नाइ जरूरी छै। एना नहि छै मतलब कि 10 दिन तक लगातार एक ही सब्जेक्ट पढ़ै छी। मतलब एक दिनमे तीनों सब्जेक्ट पढ़नाइ जरूरी छै। पढ़नाइ जरूरी छै। कोन सब्जेक्ट सबसँ स्ट्रांग अइ अहाँके? मैथ्स। मैथ्स, जाहिमे सब सबके बेसी डर लागै छै, से अहाँके स्ट्रांग अइ। की नाम भेलै सर अहाँके? हमर नाम भेल विमलेश ठाकुर नाम भेल हमर आओर हमर बच्चा एहिठाम पढ़ै छलए उमंग कुमार, जकर परसेंटाइल 98.55 या 56 छै। एतेक परसेंटाइल लऽ कऽ एलैए। हम कहब जे मिथिलामे रहिकऽ, दरभंगामे रहिकऽ एक मध्यम वर्गीय परिवार जे अपन बच्चासँ आशा करै छै, अगर उपयुक्त समय दैक आओर एहि टीचर सबपर विश्वास करथिन तऽ एहि सबसँ भी बढ़िआँ रिजल्ट परिणाम लऽ कऽ आबि सकै छथि बाहर। ई मिथक छै जे कोटा गेलाके बादे रिजल्ट अबै छै। ई एकटा मिथक बनिकऽ रहि गेलैए। ई 100 बच्चामे 100 बच्चा अगर एडवांसके लेल क्वालिफाइ करै छै आओर नीक जकाँ क्वालिफाइ करै छै, अच्छा परिणाम लऽ कऽ अबै छै, तऽ एहिसँ बड़ा अचीवमेन्ट की भऽ सकै छै दरभंगामे रहिकऽ दरभंगाके बच्चाके लेल? तऽ दरभंगाके बच्चा जे करै छै ओ देश दुनिआँमे जाकऽ तऽ करिते छै, लेकिन अहूठाम रहिकऽ कऽ सकै छै। ई एहिठाम ई परिणाम जे छै से पता चलि रहल छै। मतलब हमरा सब कोटा जाइसँ बच्चा सबके रोकऽमे सफल भऽ रहल छियै, अपना धरती पर अपना जगह पर दऽ रहल। ई मिथक बनि गेलैए जे हमर रिजल्ट कोटामे आबि कऽ एतै, बच्चाके रिजल्ट कोटामे एतै या फिर बच्चाके रिजल्ट कोटामे नहि, दरभंगामे रहि कऽ दरभंगामे एतै। ई विश्वास जतेनाइ गार्जियन, अभिभावकके ऊपर डिपेंड करै छनि। अपन खर्चा कहाँ जा कऽ कऽ सकै छथिन। एहिठाम रहलाके बाद बच्चाके समय देनाइ सेहो आसान भऽ जाइ छै। कोनो तरहके अगर बच्चाके तकलीफ होइ छै, शारीरिक, मानसिक, कोनो तरहके, तऽ ओहि विकारके दूर करऽमे भी मदद होइ छै। पेरेंट्स लगमे रहै छै। लगमे रहै छथिन। एकटा कम्युनिकेशनल खर्चा जे बढ़ै छै, ओहो मध्यम वर्गीय परिवार वहन करऽमे पिछड़ि रहल छै। अगर रहलाके बाद एहिठाम वएह खर्चामे एहिठाम पढ़ायल जाय, नीक जकाँ जे मेंटोर छथिन एहिठाम, जे टीचर सब छथिन, हुनकर सबके गाइडेंस पर बहुत बढ़िआँ रिजल्ट लऽ कऽ आबि रहल छै आ आगे भी अबैत रहतै, उम्मीद छै। की नाम भेलै अहाँके? सादिक नाम भेलै मेरा। कतेक परसेंटाइल एलै? हमर 99 point, sorry, 98.81 percentile भेलै। कतेक सालसँ एतऽ पढ़ै छलियै? 11, 12 और ड्रॉप ईयर यहाँ पे पढ़लियै। तऽ केहन टीचर सबके केहन रहलनि हेँ गाइडेंस आओर की लागै छै, मतलब एतऽ आओर बच्चा सबके की की एहन फैसिलिटी भेट रहल छै जे एतऽ अयबाक चाही बच्चाके? एहिमे टीचर के योगदान पूरा रहलै आओर सभी टीचर पूरा गाइड करले, जिस जाहिके कारण ई रिजल्ट आयल। कतेक आवर्स पढ़ै छलियै भरि दिन? 10 से 12 घंटा, जो टीचर बोलेला कि ये ई सब्जेक्ट पढ़ने के लिए दिन में, तो वो सब्जेक्ट पढ़ लिए। जेना जेना टीचर कहलखिन ओना ओना? जी जी। जे आब नया स्टूडेंट सब छथि, जे आब प्रिपरेशन शुरू करतथि, हुनका सब लए जरूरी छलै जे ई सब केना पढ़ै छथि या फिर केना स्लॉट डिवाइड कयल जाइ छै, एहि सबके जानकारी होइन। आओर सबसँ पैघ बात छै कि हमरे अहाँके बच्चा जाकऽ कोटाके कोटा बनाबै छै, नहि कि ओतऽ कोनो एहन टैलेंट छै जे ओ सब टैलेंटेड बच्चा पैदा करै छथिन, एहन नहि छै। हमरे अहाँके टैलेंटेड बच्चा ओतऽ जाइत अछि आओर कोटा अपना आपमे नाम बनाबैत अछि। तऽ जरूरत छै जे अपना जगहपर अभिभावक सबके विश्वास जमलनि आओर ओमेगा स्टडी सेंटर ओहि विश्वास पर खरा उतरलैए आओर लागैत अछि कि अहिना अपन पिछला रिकॉर्डके तोड़ैत नव इतिहास बनाबैत ओमेगा स्टडी सेंटर अहिना बढ़ैत जेतै आओर हमरा सबके बेर बेर एतऽ आबिकऽ स्टूडेंट आओर जे डायरेक्टर फाउंडर छथि हुनकासँ बात करबाक मौका भेटैत रहत। आओर हमहूँ सब इएह चाहै छी कि हमर सबके बच्चा एहन रिकॉर्ड बनाबैत रहए जे हमसब बेर बेर आबैत रही आओर अपने लोकनि तक एहन तरहक जे न्यूज़ छै से पहुँचाबैत रही। नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।